कोनो महिला के कोनो जनी के सबसे बड़का तोहिन आ सबसे बड़का बेइज्जती कब हुई अहाँ सबके मालूम है? नहीं मालूम है तो चलू बताबऽ जा रहल छी। उ तब होए कि मान लिए कि दुर्गा पूजा के मेला है आ खोइछ भरे के लेल ओकरा जाय के है, आ अपना घर वाला के ऑर्डर दऽ देलकै कि हे एहि बेर एहन साड़ी हमरा लेल लाबि कऽ दिअ जे सबसे नया डिजाइन के होय, मोहल्ला में कोई नहीं पहनने होय, पाई चाहे जे लागि जाय ले कोनो बात नहीं। ओकर घरोवाला अपना पत्नी के आज्ञा के सिरोधारी कऽ चलि गेल, बाजार से कीन कऽ आनि देलकै ओकरा ऑर्डर के हिसाब से। आब एकदम शान से पहन कऽ उनटा साड़ी पहन कऽ निकलल है, रास्ता पर कम ध्यान है आ बार बार साड़िए पर देख रहल है, मने मने सोचि रहल है एहि डिजाइन के साड़ी पूरा मोहल्ला में कोई नहीं पहनने हेतै, आइ तऽ सब हमरे साड़ी पर देखैत हेतै। आ दुर्गा महारानी के दर्शन करऽ जा रहल है, खोइछ भरऽ जा रहल है, लेकिन जा तऽ रहली दुर्गा महारानी के दर्शन करऽ, लेकिन स्वयं गुस्सा से अपना पति के ऊपर में काली के रूप में नजर तब आबऽ लगैया जब ओकरा सामने में ओकरे में जौन मजदूरी करऽ वाला मजदूर के कनिया सेहो जे दुर्गा जी के दर्शन करऽ के लेल निकले है आ ओहो जे है सेम टू सेम एकरे के साड़ी पहनने रहे। आ हमरा तऽ याद आबि गेल पुरका साल के बात, पुरका साल करवा चौथ के, एमरियो तऽ करवा चौथ आबि गेल। करवा चौथ के बात फेकन भाई के कनिया कहलकै हमरा ले बोलू जे एकदम बढ़िया दामी साड़ी लेने आबि, बढ़िया दाम के। फेकन भाई सेहो आनि कऽ देलकै अपना कनिया कहलकै देखियौ दोकान में सबसे बढ़िया छलियै नया डिजाइन के से लऽ कऽ एलियै 21 सए में देलकै। फेकन भाई कनिया उल्टा पुल्टा के देखे एकदम मन खुश से। आब करवा चौथ के दिन है, पहन लेलकै, पहन कऽ वीडियो कॉल केलकै अपना दीदी के, अपना दीदी के देखबै है देखी तू कोन साड़ी लेलियै, देखी हमरा जे से इएह आनि देलकै बढ़िया है। उमर से ओकर दीदी कहे हाँ हाँ चिन्ह गेलियो चिन्ह गेलियो, ई सेल में का बोलू साड़ी हौ, काल्हि हमहूँ गेल रहियै बाजार में तऽ इएह साड़ी 200 के 200 के तऽ लुट्टी होइत, कतेक लोक लेलकै 2-2 सए के ई साड़ी। आब ई बात सुनि कऽ फेकर भाई कनिया के तामस एड़ी से कपार पर चढ़ि गेल आ कहि रहल है अच्छा बने रुक, आइ तऽ करवा चौथ है तऽ आइ तऽ किछो कहबे नहि करबै, आइ तऽ पूजा पाठ करऽ के है। बजर खसुआ हमरा कहलक 21 सए में लऽ के एलियै सबसे टॉप क्लास के साड़ी, आइ हमरा पूजा पाठ कऽ लिअ दे, काल्हि मचरुआ के टिक्की उखाड़ै छी। ब्रह्मांड में एकेटा एहन देवता है जकरा कि साल में 365 दिन हुए तऽ 364 दिन तऽ जे से लतियाले गरियाले जाइए, लेकिन एक दिन जे से पूजा पाठ कयल जाइए। ओ देवता के नाम अहाँ सब जनै छियै? जानते हेबै, ओकर नाम है पति देवता। अभी बात झूठ है कि साँच से हमरा नहीं मालूम, लेकिन हमहूँ सुनबे के लिए लक्ष्मी महारानी के वाहन उल्लू जे है से एक बेर नाराज भऽ गेल। उल्लू कहलकै कि अहाँके पूजा पाठ होइए सब कोइ करैए, लेकिन हमरा तऽ कोइ पूजे नहि करैए, से हम नहि, हम जरे अहाँ जरे जरे जायब। तऽ लक्ष्मी महारानी कृपा कहलकै अच्छा कोनो बात नहि, आब जे से हम कहि दै छी सबके दीपावली के दिन हमर पूजा होइए ने, अब हमरा पूजा से 11 दिन पहिले तोरो पूजा कयल जेतू। सुनलियै कि तहिए से करवा चौथ के पबनी चालू भऽ गेल। जी हाँ, तऽ हम के कुशवाहा अपने सबके बीच एनाहिए हास्य व्यंग कटाक्ष लऽ कऽ अबिते रहै छी। आ वीडियो किछु नीक लागलै तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै, शेयर अवश्य कऽ देबै आ संगे कमेंट कऽ कऽ सेहो बतायब कि केहन लागि रहल है, कतऽसँ देख रहल छी। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला।